अपने जे ई जमीन पर छियै, हँ, ओ कतेक जमीन है? ई जे बाप छै वाला। ई बाप वाला छै 1 कट्ठा 13 धूर। 1 कट्ठा 13 धूर। 13 धूर, 1 कट्ठा 13 धूर। हँ। और 7 धूर जे छै जे अलग से किनने छियै। 7 धूर अलग से किनने छियै? हँ। ठीक है। आ ई जे ईटा वाला घर केकर है आ ई खर वाला घर केकर है? ईटा वाला घर में ओतऽ से लए करके हमर पड़ै छै आ ओने उ छौड़ा के छै। ई अपने पाइ से बनेलियै हन? हँ, ओहो उ कनि ज्यादा पाइ देलकै, हम कनि कम पाइ देलियै, तऽ उ कहै छै हमर पूरा घर वाला, तू लए उ फूस वाला से कहै छै। कएटा घर है? जे बजियौ ने। बोले दे ओकरा। 2 गो घर छै ओहिमे। 2टा घर? हँ। ओ 2टा घर छै। घर में केकर पाइ लागल है? बाबू के पाइ लागल छै। बाबू के पाइ लागल है? हँ। आ रूम कएटा है? एगो रूम छै। एकटा रूम है? हँ। एकटा रूम है तऽ ओहिमे जे है माइनस प्लस हमरा करे पड़तै, बुझलियै? हँ, कऽ दियौ अपने जे करबै से। एहि छोटका के जे ऊपर दऽ दियौ आ अपने नीचा में रहि जइयौ। हँ तऽ सरकार अपने उहे दुआरे ने अहाँके मंगेलहुँ हन, हरदम झगड़ा होइत रहै छै घरमे। अरे हमरा जे है बुझै छै कि नहि बुझै छियै, पानी के जे है दूध बना दै छियै, दूध के पानी बना दै छियै। 10 कोस तक के दूरी में जे है नाप जोख के लिए है नाम, बुझलियै? सुनल ने जा। अमीन साहब, तऽ अहाँके मंगेलियै। हेलो अमीन साहब, हम ऊपरका नहि लेबै, निचलके ने हम लेबै। की कहलियै? निचलका हम लेबै में हमर पैसा नहि लागल है। तिलक वाला पैसा लागल है। इहो कहै छथिन लागल है हमरो जे हमरा। चौवन्नी बाबू देने रहे से हमरो वाला बेच के अथी आठन्नी आ रुपैया सबटा एहिमे धऽ देने है। कहिया के ये? हाँ, कहिया के हमरा बियाह में। आगे मौक गए आ हौसली जे बेच के दली से नहि कहै छी। हाँ, सएह देखियौ ने, हौसलियो देलिया कहै छै। अरे, देलकै, हाँ? हल्ला गुल्ला यहाँ सब नहि करू, हल्ला गुल्ला नहि करू। 30 भरि के जे हौसली बेच के जे अथी चुप। ढलाई में पाई कमल मौगी के रहत। बात सुने में ककरा लागल रहै देलकै? छै। अथी मोगला के बात। ढलाई में पाई कमल रहत। पाइ कमल रहै। हाँ, ई सुनै अरे छै। पहिले देखियौ शांति वातावरण से कोनो अहाँ सब काज करू तखने जे समस्या के अहाँ समाधान करू हेतै। अहाँ जमीन पर नापू अहाँ। हाँ, आब जमीन के नपैया कयल जाओ, हाँ, बुझलहुँ? हाँ। दुनू आदमी के जे है रस्सा धरा दियौ, पकड़ू रस्सा। दिअ ये। रस्सा पकड़ू, दुनू आदमी रस्सा पकड़ू। अहाँ जुआन जहान छी, खूटी ठोकू, बुझलियै? ठीक छै। हाँ। चल। आ यहाँ जे है लिखा पढ़ी पर ध्यान देबै, कॉपी पर। हाँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हाँ। अमीन साहब। चलू, कतऽ से शुरू होतै सीमान, कतऽ से है? सीमान जे छै, हाँ, सीमान एतऽ से छै, एतऽ से फेर ओ दोसर दियाद के भए गेलै, एतऽ से छै सीमान। एतऽ से छै? हँ। ऐसे पहले चेना के लेल कुछ देने रहियै? हाँ हाँ, ईटा होते हो, ईटा आँय? होते, एहिठाम ईटा होते। छोड़ ने, देखलियै खुनि के नहि छै। ओ बुखार बुखार के फेकने हेतौ का तोहर घर वाली? फेर हमर घर वाली, हमर घर वाली आयल आ फेंक देलकै, पुरनका हाथ से ना फेंकलक। अरे यहाँ सब हल्ला गुल्ला नहीं करियो। अरे हम देखने रहियै फेकने रहै। अकट्ठे ई सब बात दुष्ट बजैत छै रहै से छै नहि बुझै छियै। अनकट्ठे की भेजब? हाँ। बनाबो छी तऽ की अरे छोड़ो ना, कहलियै एतऽ तऽ लो ना, एतऽ से लो ना। चल ठीक है, ठीक है, आई ना, आई पकड़ू, दुनू आदमी पकड़ू ना रस्सा। हम जरैत रहै छी के जरैत? अरे रस्सा पकड़ियो ने दुनू। सुनल लड़े में आगे छत के फूल माला चढ़ल छै, ई तऽ महादेव बाबा छथि, ई तऽ लड़बे नहि हाँ, करै छेबे छथिन। करै। अरे तऽ हमरा कोला बजलियै यहाँ, कोला बजलियै हमरा? अच्छा, नापी कर ले। ना करू ना, चुप ना, क्यों मुंह लगबै छै तू गे? बतायल जाओ ना। अरे सीमाना पर रखू रे, सीमाना पर। बताइ छिन। हाँ, सीमाना पर रखू। कहीं ने ले जेतौ ओने रो, कहीं ने देख लियो। अरे पूरा हम देख रहलियै हन। हाँ, एकदम देख लियो, फेर ने एको रति अथी होय के चाही। रस्सा टाइट करू ना ये। ओम्हर करतै तब ने, उ तऽ बुझै है जे कहुना कऽ ओकरा कम भऽ जाइ अरे छै। बौआ, होइया। खुटी गारू है तऽ बड़ू खुटी लिअ ना गारू। अमीन साहेब। कतऽ गाड़बै, बनबल कतऽ? नहि छी। अरे सीमाना पर खुटी गारू ना। कुंटा में गाड़ने रे, कुंटा में। लो ना, तै सामने में तू छेबे हाँ, गाड़, कर। गाड़। गाड़ियो, गाड़ियो। भेला? हाँ। हाँ। बस रह दे। बस बस बस, जे पछबरिया वाला बचल है। हाँ, तऽ आउ। चलो चलो, ओकरो फाइनल करू। चलो आओ। सुनू ने एगो बात। रस्सा धरा, रस्सा धरा। सुनू पहिले जे की? कहै छी अहाँके, आइ से हम एहि घर में नहि रहब, हम पक्का वाला घर में रहब, से हम कहि देली। हाँ रे छौड़ा, एते दिन तोहर घर वाली रहलो, आब हमर घर वाली रहतो, तोहर कनिया रहतो एहिमे। केना हो, केना? केना क्या बाबू के ने बनायल छियै हैं? बाबू के बने तऽ एते दिन नहि रहै भेला ए तोरा। बौआ, एते दिन तऽ नवकी के अथी रहो आ कहलियै छोट भाई छियै तऽ चल रहै छै। ए बौआ, अभी फाइनल भेलै, अभी फाइनल ना भेलै जमीन ए के। बौआ, कथी सुनतौ? हल्ला गुल्ला नहीं करियो। ओहिना जे नक्शा में बता रहलै हन, हाँ। बुझलियै? आधा घर जे है ईंटा एकरा हिस्सा में पड़े है, बुझलिए? तो यहाँ सब जे आधा ईंटा छोड़ा लिया। बाग नहीं, ईटा छोड़ा देबे, ईटा छोड़ा के देखाबू त। अरे नक्शा बता रहा है, ईंटा छोड़ा। छोड़ा छी, ईटा छोड़ा के देबे नहीं आल छी। हां, त छोड़ाबो ना ईटा। छत के घर में रहतन नहीं, सबके रहबो बुढ़ा नहीं। बुढ़िया हिनके तोहर ससुर माने ना, हमर ससुर माने ना। हल्ला गुल्ला कर। हाथ संभाल के बात तो आयल कर। हाथ संभाल के बात, हाथ संभाल के बात। हाथ संभाल के फरियाद छै, हम केहन होइ छै से ई सब दिन ओकरा बुड़बक बुझलकै से। बुढ़िया के धैले धन देबे कैसे सोचे। नहीं, तोरा छोड़ा छोड़ी। अरे आज चुपू ना। समझा ली अपना घर में। अपना के समझाबो। समझा ले। तोरा कारण है त मोगिया अपन के घर तू देखबा हो, हम तो भाला भोग देबा तू न खोलो। कपार भांग देबो, कपार भांग देबो। कुल्हाड़ी आ रे, कुल्हाड़ी। बहुते देर से देखै छी। ए बाप रे, ए हल्ला ना कर। हटो अमीर साहब, बड़ भेले फैसला करै, बड़ फैसला करै। ए हल्ला गुल्ला नहीं ना करू। मार के देखी, मार मार के देखी, मार के देखी, मार के देखी। ला टेंगारी ला, टेंगारी ला। काट दिया बुढ़ौरा के, काट दिया बुढ़ौरा के। ए नौकिया के ए घोटियो के फोड़ा दे बुढ़ौरा। मार देबो, मार देबो। का मुझल सा रे, हमर साइना मारले छ त कते को फाड़ जाय तोर तोर मर्दावा मारले छ। हल्ला गुल्ला ना करू। आबे करा कर। ए, रुको रुको रुको। अरे यहाँ सब हल्ला गुल्ला के लिए से आई काट के दूध और जमीन बड़का भैया में चल गेलै। ओ केना चल गेलै यौ? अरे ये हल्ला गुल्ला के वजह से हिसाब जे थोड़ा सा गड़बड़ा गेल। हां, आगा मुकी गए। की खटिया खुन होता? हां, तू कता लकिया हमर एत आइ ने चलै छ, हम चले हम खदा कुनबे एत। खाता खुना हम जो के साइड दबाई। मुँह दे, मुँह दे। मुद्दे अरे यहाँ सबके कनको विचार होय है कि नहि? आब जे देखियौ हल्ला गुल्ला काय कटक करबै त ई केना होतै समस्या के हल है? आओ इधर, पुरबरिया जमीन पहिले फरिया लिया। ई दूर दूर जे भाग गेलै इधर से केना भेटतै, ओकरा खोजे पड़तै। से फरियाउ ना। आओ जाउ। फरियाउ। जाउ, रास्ता दारू, रास्ता दारू। भाई मेरा साथ झगड़ा न कर। एना में जमीन नहीं फरियाई है, रास्ता दारू। लाओ रसा लाओ। काज करू ने जल्दी। चमकै। हर हर खट खट करे। एतै धर ने गे, एतै धर, हाँ। निदान नहि होइए। कहू ना, आ खुट्टी की भेल खुट्टी? खुट्टी तऽ दुइए गो छलै। तऽ दूगो खुट्टी तऽ उधरे गड़ा गेलै। हाँ। एहन करू, अहाँ ओतऽ खड़ा हो सीमाना पर। एतऽ? हाँ, सीमाना पर खड़ा हो, आ यहाँ एतऽ खड़ा हो। एतऽ? हाँ। हटू। हां, खड़ा हो जी। एते खड़ा रहो, बुझलिए? हाँ। हर हर खट खट खेलिए, जमीन इधर का उधर भाग गेलै। हाँ, आ जखने अहाँ सब सीमा छोड़बै, फेर जमीन इधर से इधर भागि जेतै। अच्छा। है ना? हाँ। झगड़ा हेबे कर। हाँ, हम अबै छी सूता में सूता मिला कऽ। दुनू आदमी इधर आउ, दुनू आदमी। जो अमीन साहब हाक दे जो। रे, सीमा ना लेबै तब ने पता लगतै। हां। आउ आउ, अहाँके हम सीमाना देखबै। एतै रहबे। हाँ, हम एतै छियै। झगड़ा नहीं करी है। सीमाना नहीं छोड़े के आय। के मौगी, दूगो गायरो दो तो बर्दाश्त कऽ के रही है। छोड़ दो। कहलहुँ कि जे मतलब जमीन जे अहाँ वाला एकरा में भागि गेलै, बुझलियै? धक्का धुक्की दुनू आदमी के लिए झगड़ा झांटी कऽ लेलियै। हाँ। ओहिमे हमरो ठेस लगा देलियै अहाँ, टांग के छिटकी लगा कऽ। धोखा से लगा। गिरलियै, हाँ, गिरलियै से कलम फिसल गेलै, ताहि दुआरे एतऽ के जमीन एतऽ चलि गेलै। अच्छा सुनू ना, झगड़ा के जड़ अमीन साहब हटा दे। अरे हम तऽ चाहै छियै एकरा दूध के दूध आ पानी के पानी कऽ दियै। यदि अहाँ सब चाहै छी कि हमर झगड़ा खत्म भऽ जाय, चाहै छी। है ना? हाँ। तऽ नया घरारी चेंज कऽ दियौ। नया की? घरारी? हाँ हाँ। से केना? ओ नया घरारी हम अहाँके सेटिंग कऽ देबै। बुझलियै कि नहि बुझलियै? ए हमेशा जे एतऽ पर झगड़ा झाँटी हगर खटखट होइए, ताहिसँ बढ़िआँ होतै नया घरारी पर चलू। ओतऽ यहाँ रहबै, ओतऽ ई रहतै, ओतऽ हम रहबै। बुझलियै? झगड़ा एकदम नहि होतै। हम बुझलहुँ नहि। जखने अमीन साहेब। आँय? बुझलहुँ नहि ई सब चीज। अरे वएह कहलियै, जखने चलबै नया घरारी पर, ओतऽ हम रहबै, दुनू आदमी अहाँ सब रहबै। जखने हल्ला गुल्ला झगड़ा झाँटी होय लगतै, तुरंत नक्शा खोलि कऽ देखबै जे कतऽ से फॉल्ट है। आ हमही दुनू कोई ओतऽ रहबै? हाँ। हमर सबके से उ तऽ झगड़ौआ है ने, उ सब इएह घरारी पर रहतै। बुझलियै? से केना हेतै अमीन साहब? मर्द संगमे रहतै तब ने। हम दुनू औरते छियै, मोगिए रहबै दुनू, तऽ केना हेतै? दुनू के तऽ दुनू जेंट्स रहतै ने संगमे। तऽ इएह ने भेलै घरारी चेंज करे के मतलब। घरारी चेंज तऽ जमीन छूटि गेल, घर वाला छूटि गेल। बुझलियै? रे। आ दोसरा घर वाला रे, तू हियाँ रे सार कोनटा पर अरे तू एला जमीन नापै ले कि एला ई जनसंख्या के जनगणना करे के लेल? आइ के हमरा ठार केल है सीमा पर। निकल। आ ई सार हियाँ के दोसर दोसर बात करैया हियाँ पर। सार हम चल, कहै छलहुँ, ये सुन, कखन चल, चल, कखन नहि आबे तब मार भैया के, साला दोसरे चीज नपाई कऽ रहल छला। बाप रे। देखी किया ना ई सब चल, करैया। ए सरकार। चल हियाँ से, चल, क्या सुन चल, ना, नहीं मारियो, जमीन नहीं ना है। फैला। दूसरे जमीन, छोड़ दिया, दूसरा जमीन, दूसरा जमीन ना फैला। आन का रहा सब कहलियै जमीन मतलब अमीन के मार बैठलियै आँय? अच्छा जाओ। अरे सर, तू आयल रहे तऽ जमीन नापै ले कि कनिया सबके फुसलाबै ले जे अहाँके नया घरारी बैसा देब, ओतऽ झगड़ा नहि हैत, हम अमीन छियै सार। आ अरे कते बच्चा भेलै, कते अथी है सब नक्शा में कहि रहल है हन, तऽ की बात है? आँय? नक्शा में तू एगो बुझै है रे पागल, मुंह के देखो, फुला हम जे है छोट मोट अमीन नहीं छी। बुझे लग रे? बुझलियै? जा दियौ ने, चलि जेतै। दिल्ली से पास केने छै, दिल्ली से। मुंह के फुला देबो। दुनू भाई के कोंटा कोंटा पर खार कऽ देलक, या के दोसरे नक्शा नसबै। तब एक कट्ठा जमीन यहाँ के है आ 2 कट्ठा एकड़ भेलै, मिला कऽ जे है 1350 रुपया निकालू। कथी के 1350? रे अखन एक नंबर के नपैया बेईमान देखलियै छौ। हमरा हमसे। कहै छलो कि जे अहाँ हमरा 500 रुपया अलग से दए दिअ, अहाँके हम एक दू दूर बढ़ा देब। तऽ आब पता चललो कि सार के बेईमान के अधर्मिया। हाँ, जाओ, जो, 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 जो भागे तो से भागबे कि बाघन से मारियौ? अरे झाड़ू से झाड़ू झाड़ू रुक तू। अरे कते यहाँ सब जुलुम कर रहलियै हन? आ ई सार तब दोसरे चीज नापै रहे। अरे दोनों भाई यहाँ फैसला खो लेती है, तो जमीन के किया बदलिए एक तो कीमती जमीन के? हाँ जो निकल निकल। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।